बाप रे बाप, गेलै कोने कोने गेलै? मरि जेबै, ई बुढ़िया हमरा पीछू पड़ल छै हाथ धोइ कऽ। कदीमा से तोरा भेंट करा देबौ, बाप से भेंट करा दै छौ, आइ छोड़बै नहि। मैया के मैया, गेलै कोने? देखी आइ, बाप रे बाप, दुर्गिंद महकै छै। सब हमरा कहै छलै, ललमुनिया केहन पुतौह यऽ आँय जे नहाय नहि यऽ। जहिया से ठंडी भेलै हन तहिया से मौगी नहाय के नाव नहि लेलक हन। बाप रे बाप, केहन महकै छै से नहि जानि की कहिए। लगै छै कोना जे झाड़ा जे गुहो नहाइत नहि महकै छै, सरान सरान महकैत रहै छै, देह भभकै छै। कतऽ गेलै से नहि जानि, हम छोड़बै नहि। आइ बाप से भेंट करै छौ, रुक, आइ हम छोड़े वाला छै। देख, रुक गए, नहा के रहबौ, सहाय के नहि नाव लैया। लगै छै चिपरी गोइठा नहि तकरा देह में मोइल सटल छै। रुक, आइ आइ छोड़े वाला नहि छौ। गए, कतऽ गेलै? गए, बाप रे, देखी कतऽ चलि गेलै से नहि जाय। आब हमरा किछो नहि फुराइया। बाप रे, आँखि के मटक होइ छै, लगै छै केना तितली चिड़िया नहि तऽ हरा जाइ छै। गई मैया के भैया, कनिया देखी आइ ये भिख मंगा के बेटी केहन महकै छै। एते मोट के लगै छै देह में एकदम मोइल जमल छै। आइ जे भेटतै, आइ पकड़ि कऽ ओकरा हम बढ़िआँ से भैंसी राति रगड़ि रगड़ि कऽ नहेबै। कनिया कतऽ गेलै से नहि जाय, हमरा बुझैया आगू चलि गेलै। आइ रोक, आइ आइ छोड़बौ नहि तोरा। हे भगवान, एते ठंडी किया दऽ देलियै? ई बुढ़िया हमर हाथ धोइ कऽ पीछू पड़ल छै। जब ठंडी खतम भऽ जेतै तऽ नहा लेबै। बाप रे बाप, आब नहि बचबै। बाप रे बाप, ई बुढ़िया बुढ़िया हमरा पीछू पड़ल छै, लेकिन एकरा आइ हम हाथ नहि लागे लए देबै। तू एना हल्ला करैत रह, हम तऽ भागब, आइ पकड़ै लए नहि देब। भैया भेट नहि रहल छै। भैया देखो गई, रुक गई। छोड़बै के बेटी पुतोह नहाय छै, ई मौगी नहाय के हे भगवान, आइ तोरा ठंडी नहा कर के दियौ। छोड़बौ। हम न तऽ मरि भैंसी के नहबै छै तन्ना तोरा बोलि बोलि के लहेबौ। आ तू जाबही कतऽ? बाप रे बाप, केना भागल जाइ छै, कतऽ गेलै से नहि जानि। आइ हमे आर हमरा आरके नहि ठंडी लगै छै? आइ नहाय छियै कि नहि नहाय छियै? मौगी गेलै कतऽ नुका रहलै? बाप रे बाप, सबके बेटी पुतोह नहाय छै आ हमरा सब ई केहन भऽ गेल कुलक्षणी हमर पुतोह से नहि जाय। कनिया, कनिया ये, बाप रे बाप, केहन हरा शंखनी, केहन बेटी, केहन खानदान के बेटी सब बियाह भऽ गेलै हमरा बेटा के से नहि जाने। पपिया से ओहि लगै छै गोइठा चिपरी नहाय तऽ मुँह आर देह आर में एतेक मैल जमल छै आ नहाय के नाम लेले छै। लेकिन आइ तऽ छोड़बै नहि। गेलै, हमरा बुझाइ पड़ैया एही लार में हेतै। आँय, छोड़बै नहि आइ, आइ बाप से भेंट कऽ के रखबै। रुक गे कदीमा के बेटी, जेना हम तोरा के जे भिखमंगा के बेटी कतऽ छै से नहि जाय। ई हमरा आँखि के धूल छिटा कऽ चकमा दऽ कऽ चलि जाइया। कतऽ गेलही गे जब भैया कटनी? बाप रे बाप, धछिया मौगी गुहेन हाथ भभकै छै। गेलै कतऽ? आइ छोड़ै वाली नहि छी हम। रुक, हमरा बुझाइ पड़ैया ई ऊँच अहीमे नुकायल छै। आइ हम बापक बियाह माइयाके सगाय करै छै। बज्जर खसे अहूमे नहि छै। गेलै कतऽ धछियाके बेटी? आइ हम छोड़ै वाली नहि छियै। आइ देखो तऽ कतऽ छै। आइ कतऽ नहि हम देखै छी। बाप रे बाप, गेलै कतऽ? आइ जे भेटतै ओकरा बापसँ हम ठीक कऽ करै छी। बाप रे बाप, हकैमे गेलहुँ, हकैमे गेलहुँ। एक भोरेसँ दौड़ा रहल यऽ आ भेट नहि रहल यऽ मौगी हमरा। हम की करब से गबे गबे गदाइ गदाइ करू गए गए। बाप रे बाप, ये धोतिया देखो लगे में रहे, हमरा भेटलै रे। आ रुक गए गए कदीमा के बेटी, रुक गए। वाह, कते जाड़ छै। घरमे नून खतम भए गेलै, कनि नून लए कऽ आबै छी। ई मर्दबाके कहै छै कतहु जाय लए कोनो दोकान दौरी तऽ नहि जेतै, हमरा कहतै तू जो, तू जो कहि कऽ। एते कोन जाड़ भेलैया? आइ बाप से भेंट करै छौ। बाप रे बाप, आँय? एक तऽ बज्जर खसै केहन जे छै से ठंडी भेलै तऽ ठंडी भेलै तऽ सबके बेटी पुतोह नहाय छै, तोरे देबे। मैया मैया मैया, मरि जेबै ठंडा में, मार। मरि जेबही, आइ तोरा हम मारि के रहबो आगे। माय, सौंसे दुनिया के तोरे देह में ठंडा माय पकड़ै छौ। न सुनू न, भाई ठंडी नहीं है नहेबै तऽ की हेतै? गर्मी हेतै तऽ एके बेर नहा लेबै नीक से। मैया के मैया, भरि ठंडी तू नहि नहेली? माय मारबै ए, माय मारबै। भैंसी नहाय चल, आइ तोरा रगड़ रगड़ के लहेबै मैया। मैया के यहाँ जे छुने छियै से जे दुर्गंध महकै छै तोरा, ज्यादा ठंडी लगै छौ ज्यादा आये। सबसँ ठंडी तोरे देह में हमरा लगै नहा छौ देबै ने तऽ हम मरि जेबै अहाँके पुतोह के हाथ दुलरिया के नहेला से नहि मुँह मोरै छै मोरै छै। नहि नहाय छी तें तोरा एते ठंडा लगै छौ हम आ जब जब तक जब ठंडी आबै छै तऽ हम कहियो भरि ठंडी नहि नहबै छियै मैया हमरा नहि नहबै लए दिअ कहियो नहि नहाय छी केहन जे छै से बजर खसली से हमरा बेटा के बियाह हे भगवान नहि नहेबी नहि नहेबै एना नहि हेतै तऽ कल पर नहि चल तोरा पोखरि में डुबा डुबा के नहेबी माय हे माय हे हे टांग पकड़ै छी अहाँके केहन शरीर यऽ हमर शरीर फूल के छियै हमरा पानि उठ। पानि पड़तै देह पर तऽ तू गलि आदमी जेबै छी हम जानवर छी हमर पत्थर के देह छै देखी तऽ रोज नहाय छियै तऽ नहि ने ठंडा लगै छै देखी तऽ ओकरा फुलचनमा के देखी तऽ खरे खावल देखी ई चादर ई चादर किला दऽ देबै चल आइ तोर हम भी कटवा अरे बाप एहनो जाड़ होइ छै मन नहि होइ छै भनसा भात करे के आइ तोरा भुखले रहि जेबै कथी भेलै कथी भेलै कथी भेलै अहूँ आर तऽ छियै पुतहु लेकिन नहाय सोनाय छियै ई मौगी के लगै छै कि हमरा पुतहु के देखै छियै कते गन्हाइ छै ई एक रत्ती नहाय छै देखियौ हँ देखियौ हाथ सबमे सौंसे देह में लगै छै गोइठा चिपरी नहाय तऽ मैल जमल छै आ एते कथी एक रत्ती नहाय के नाम लै छै अइया जै दीदी, बिछान पर की हेतै हमरो घर वाला 15 दिन से नहि नहेना छै जाड़ कम छै हँ नहि दीदी नहेतै तऽ की बताउ भए देखियौ जेतै केहन छै? ठंडी में नहि नहेबै एके बेर नहा लेबै कियाकि देखियौ जब जीबै तऽ नहा सकै छियै आ ठंडी में नहि जीबै तऽ की फायदा नहा कनिया जै बिछान ई जै बिछान पर सुतै छै से देखबै तऽ लगै छै अबे चिल्लर भऽ गेलै हन आ दुनिया के भभकै छै ठाढ़ नहि भेलै नहि नहेला जहिया से ठंडी शुरू भेल हन तहिया से लगै छै सौंसे दुनिया के ठंडी एकरे देह में ढुकि गेलै ओते दिन से तऽ हमर घरवाला तऽ नहि नहेना छै हमर घरवाला के 15 दिन मात्रे भेलैया केना और दिअ तऽ दूगो दूगो पुआर दिअ तऽ ओहो उगार दिअ दुर्गन गन्हाइत जाइ छै भैंसी नहाय तकरा रगड़ि रगड़ि कऽ नहेबै बुझलियै बढ़िआँ से नहि हेतै तऽ जाइ छै पोखरिमे एकरा हेला हे देबै बाप रे लेकिन बच्चा के नहि तऽ मोड़ तोड़ नहि हमरा जाय नहा देबै तऽ दोसर पुतोह लाबै से हेतै एकरा नहि हेतै तऽ पोखरिमे ल बाप रे, हे गाय रो गाय देखियौ बक अहाँ केहन छियै अहाँ बात में लगा देलियै भागि गेलै की करतै अहाँ अपना भरि दे कपड़ा लगन छै ओकरा नहि होइ छै जाड़ कते कठिन से हमरा लागल छै तऽ हमसब नहाय छै ओकरो तऽ कहलियै नहा सुना कऽ दे के कपड़ा पहिन ई पहिले कहू पूरा जे छै से एते जे छै से पूरा हमरा बाधे बोने ओहि गाँव आर जे छै से सौंसे दौड़ेलक हन हे बेचारी के नहि मना करियो कोना भए जेतै सर्दी तर्दी ठंडी तंडी लागि जायत तऽ सेहो राज काज जो करैए सेहो ने करत ओकर वाला ठंडी तऽ है के धो लेलक हन देह में हमरा बुझा ना, पड़ैया हमरा कि तऽ अहाँ जे जाड़ छै सिखा होइए, बाप रे पढ़ा के मौके नहि नहा देलियै हमरा ए हम नहि जाइ छी बचिया सरकार, हम मौगी अपना तहिने घर से गे। तऽ निकलबे लाज नहि शरम करै हेबे छी। नहि करै छै चाहे छै दोसर के घर में गंदगी फैलाय ई रे बात में लगे तोरा हमरा कते एक बात कठिन नहि सब कहू, हम पकड़ेलो अहाँके अंगना घर जेबो ने करै छी चुपचाप बाप जे रे। छै से हमरा नहि देखो तऽ अखन हमरा कते कठिन हाँ, से जा, पकड़लो खप खप नहा आइ जा। जाइ छै धोछे बेटी के बाप रे रगड़ बाप। रगड़ बढ़ियां से अच्छा, लड़ै जा। भागैत भागैत थकि गेलहुँ यऽ ई ठण्डी एहन छै जे देहो नहि सोझा होइ छै जब तक बुढ़िया अयतै घरमे तब तक हमरा कोनो जोगाड़ करऽ पड़तै गै माय आइ बुढ़िया हमर बड़ बहुत पीछू पड़ल छै हाथ धोइ कऽ हे भगवान बचा लियौ अहेँ ठण्डी देलियै यऽ अहेँ बचा लियौ गै माय एहिमे हम चुपचापसँ बैठ रहबै बुढ़िया आब देखिए केना हमरा पकड़ि कऽ नहबै छै आ तऽ बापक बियाह माइयक सगाइ कऽ देबै ओ धछिया मौगी जे छै से हमरा बरदा देलक तेँ ने कतऽ गेलै आइ भैंसी नहि तऽ रगड़ि रगड़ि कऽ नहेबै छोड़बै नहि बाप रे बाप गेलै कतऽ मौगी हमरा बुझाइ पड़ैए कतहु एनही नुकायल हैत हम छोड़ै वाली नहि छियै कतऽ गेलै धछिया मौगी से नहि जाय गाय जनमलबा डाही आ निकलही गे ओ एहिमे ई धछिया आबि कऽ नुका रहल हन गे आइ तऽ छोड़े वाला हमरे नाम छै ललमुनिया आ तोरा जब तक हम नहेबो नहि तब तक छोड़बो नहि आँय दाइ गे दाइ कतऽ चलि गेलै से नहि जान मौगी आबि कऽ बरदा देलकै नहि तऽ यही लार लऽ कऽ बढ़िआँसँ भैंसी नहि तऽ रगड़ि रगड़ि कऽ हम आइ नहैतियै रहए लेकिन छोड़बै नहि।